पोखरी में हो, हो, हो। बाबा पोखरी में छै राहु मछरिया हम मारी मारी खेबै ना आहे। बाबा पोखरी में छै राहु मछरिया हम मारी मारी खेबै ना भागि गेलौ दोस्त चाहे फसतै डेढ़बा पोठिया हम मारी मारी खेबै ना ओ चाहे फसतै डेढ़बा पोठिया हम मारी मारी खेबै ना दोस्त हँ दोस्त खैनी लागलै रौ हैया आब भऽ गेलै लागै छै एह एकोटा बड़का फड़ी ज्या की फसतै कि उहे में तऽ जलकर भइए जेतै नहि हँ, दोस्त हैया खूब बढ़िया जेतै जलकर भइए एते आ टुनका बहु हमर कहलकै अहाँ जाउ हँ आ हम तऽ घर पर मसाला पीस के राखै छी ओहो। हम कहलियै चिंता नहि कर अरे एगो नहि ए ए जे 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 ओ हो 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 कहलियै चिंता नहि करू जखनते हम बंसी लऽ के निकलब तखनते एगो ने एगो माछ हम लइए के आयब बड़का से तऽ फड़ी मारि रहू। के जनाइ छै दोस्त अरे मरैया में गरैया मछली जब तक बनै नहीं है हमरा घर में दोस्त हँ तब तक तऽ एको रत्ती मने नहीं लागै हो ए कोनो खाना बुझी। नहि मोन लगतौ ई साइन बिसाइन जब तक हम खेलहुँ नहीं तब तक हमरा आने नहीं घोटे से हमरो से आदत छौ तू तो तू खाली बैसल रह ना देखी ना एगो ने एगो जरूर एते तोरा तीमन जरूर देबो दोसरो ए डुमल के डुमल के दोस्त ये। डुमल के ओहो जो बुझी एहि दाम देखैत रही एहि दाम तोरा खैनी लगलौ हँ लागि गेलौ दोस्त लागि गेलौ हँ आया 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 आ दी दे खैनी दी खैनी दी त ला ए आब देखी एक जून खैनी खेलियो आ टाटन हो एगो घीच लेबे करबै हँ टुनकाबै छौ टुनकाबै छौ हाँ हाँ टुनका रहल छौ हाँ हे आब लागै छौ फँसि जेतौ बस डुमबै छौ दोस्त पकड़ पकड़ कनी पकड़ ना लगा पकड़ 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 ना पकड़ ना दोस्त पकड़ जोड़ा ले दोस्त या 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 जलकर जकर आबि गेलै जलकर जकर आबि गेलै आ या या ढिक चकर ढिक ढिक चकर ढिक ढिक हाय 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 ढिक हाय ढिक हाय ढिक हाय आइ तऽ गरैया मरैया मछली बनबे करतै मरैया में गरैया मछली हाय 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 दोस्त दोस्त चल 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 एक बोतल तारी मंगा भाई हाँ हाँ हमरे ओतऽ फराई हेतौ जहिया से पोखरि में हम मछली देलहुँ हँ तहिया से सब हमरा परेशान केने रहै है जाइ छी देखे ला मारि मारि के मछली हमर खत्म कऽ देलक पोखरि के एकटा जियौरा नहि रहै देलक हैं सब ओकरे अरौ तोरी के ई दुनू के है ये ये है चखना में माछ पोखर वाला भाग रे पोखर वाला एलै दोस्त भाग रे दोस्त रे भाग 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 दोस्त भाग रे रोज रोज के परे केला हर बाप के लगाल हा पोखरी तोला रा हम मछली रखल या हर पोखरी में सब मछली रोज रोज मार के जा है भाई आई मार डरता रे जहां चलबे है पकड़ के उल्टा मार मार के जुर्माना नहीं ले ले तो हमरो नाम ने मनसुख का आई रुका तू है दोस्त पकड़े नहीं देते हैं बुढ़बा के भाग भाग दोस्त रे जहां चलबे खेंगार के पकड़ के जुर्माना लेने बिना छोड़बो नहीं है सब आज जुर्माना लेबे जते तो हम मछली मारला चलो भाई जते तो कहाँ से ही भाई बुढ़बा चलि एलौ से नहीं जान माछ आज छोड़ जुर्माना लेने बिना छोड़बो नहीं बुझिया। हे, साला भाग भाग भागै छ भाग दोस्त चला भाई भाग रे चला भाई पीछे आबि गेलौ बाप रे बाप हे भगवान एहि बुढ़बा से बचाबा ए बेटा के बेटा हे ए भगवान बचैया ठुल्ला के बेटा मछली मारे छ रे ओ मछली तो अहाँ खिलवा दी छ रुका आई अरे हम का दंड जुर्माना छोड़वा नहीं आई हां बड़ा शौक लागे हा त किया ले कहै छ बाप के पोखरी खरीद दिए ला हां आ चल आई सारे गेदाय गेदाय एक भिनसर गेलक मर्दावा आय कल के मछली लेके आई बा मसाला उसाला पीस के रखिए सबटा चीज ओरिया के रखिए आ हम सब कुछ पीस पास के रख ले छी भात उत सबटा बना के रख ले छी अखन तक बंठा के छल के छल अहाँके साय साल के अहाँके बेटा छल की भेल? दूगो बंठा मछली मार के भागल हमरा पोखरी में से ओकरे हम गेलियै हन हाँ दादा शौक लागे है तऽ किया ने पोखरी वाला के सएह कहै छियै फिर एना दऽ कथी दे बजै छथिन हाँ हिनका बोले के करती होश आवाज बोलबै नहि अहाँ सब लए हम मछली पोसने छी हम मछली हाँ, के खातिर सब डर जुर्मा रहले सबटा बनाबै छथिन नहि ओ कहाँ की गेल भेलन की भेलन हमरा सबटा बात कहू हमरा ने। पोखरी में जे रोज रोज मछली मार के लऽ आबै है रोज रोज गांव के लोग सब हमरा कहैत रहे है कि दू गो बंठा जाय है अब मछली बड़का बड़का मार के लोग के चल आबै के है हिनका कहलकन के कहलकन गांव नाम के बता। लोग गांव के लोग आइ तो हम अपना आँख से देखली दुनू आँख से दुनू आँख से देखली दुनू बंठा के मछली मार के लोग भगवान तो भागल सब तऽ दुनू आँख से देखै कहाँ हम कहै छी ने एकेटा आँख से देखलखिन हँ आँय तऽ हमर आँखि से धू देखल झूठ भऽ जेतै लोकके कहल झूठ भऽ जेतै हमर आँखि से देखल झूठ नहि होइ छै कतऽ गेल आइ छोड़बै नहि है ओकरा हम बंठा के आइ छोड़बै नहि है आइ छोड़बै नहि कतऽ गेला रे रे बेठुल्ला के बेटा रे कतऽ गेला दोस बुढ़बा तऽ आंगने दिस गेलै रे बाप रौ बाप ओकरा साथे हमर बहुओ है बेबूजी नहि कहतै पकड़ा देबै तऽ बेइज्जती कैये देतै एना की करबिही नुकायल रह नुकायल रहबै कि जेबही डायरेक्ट नहि पहिले नुका दे नुकेबही हँ ठीक है नुकायल रह अगर ओहन सन मामला हेतै तऽ निकलि के जायब कहबै तकर बाद किछु कहतै तब जेबै हँ कतऽ गेलै बेठुल्ला के बेटा कतऽ कौन सा बिल में घुस गेल हन हाँ आइ जब तक मिलता नहीं छोड़बै नहीं ओकरा हम कतौ नहि छोड़बै देखा नहि, दे है हम कोन जल्दी बिल्ली में जुर्माना जाके देबै, घुसि छोड़बै गेलै नहि। ई मनसा एकरा खातिर हम आइ बदनाम कतऽ गेल हाँ कतऽ गेल नुका रहल ये से बताओ हमरा छोड़बै नहि ओकरा हम अरे बड़ा मछली खाए के शौक होइ है तऽ किया ने पोखरी वाला के सएह बना लै छी हाँ कि रोज मछली खियात बोले के कोनो तरीका नहि छनि हमरा अब तरीका नहीं है बोले के तरीका तो अब हम सिखाब जब तक हम अहाँ के दंड जुर्माना नहीं जब तक छोड़ब नहीं हमर घर वाला रहतन तब ने हमरा से दंड जुर्माना लेथिन एना हिनका केना हम दंड जुर्माना दे देबन केना ने देबै केना ने देबै देहे पड़त अहाँके अहाँ एगो कहावत नहि सुनलियै हन हँ अगर भैंसी के लऽ जाके तो ओकरा पल्लू के सबसे पहिले लऽ जइयौ आ देखियौ भैंसी केना खुट्टा तोड़ के बाद भागै है अबे पीछे पीछे ताहि दुआरे हम अहाँके लऽ जाइ छी आ देखियौ घरवला अहाँके केना निकलत हमरा हँ, कथी ला लेके जाइ छी लेके जेबे करो तभिए दम जुड़वा हाथ देबै की करै छथिन हमर की? घर वाला कोना रहते हमरा बिना हमर से नहीं हमरा बिना रहल है हम छी ना हम राखि आब अहाँके बूढ़ सूढ़ होके की बाजै छथिन दोस दोस हमरा बहू के लऽ के जाइ रे माछ वाला तो की करबही की चल करबै अथी चल मानि बे। लेबै गलती तलती मानि लेबै चल चल दऽ देबै माछ हँ, कब इज्जत- हमरा बहू के तऽ छोड़ि दिअ इज्जत बचि जेतौ ओना पोखरी वाला लऽ जायत हमरा बहू के तऽ नहि जानि की करत नहि करत आह, आह, ओ पोखरि में पोखरी वाला आउ। ओ पोखरि में ओ निकल गेला बिल से रो बेटा कौन सा बिल में घुसल छला अब एलो न लाइन पर हैं हाँ बड़ा भागल सब देखा तो देखा तो हम बाप रे बाप स्वाद कहू कि हमर मछली केना कम होया पोखरी में से हैं रोज रोज के ढाठी रोज रोज के ढाठी आ जान जुर्माना हमर ला की सोचै छै कहलियनि कि हमर घरवाला जे गलती केलकन हँ ओहिके लेल माफ कऽ देथिन हट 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 कहलखिन बड़ा मछली हम तऽ खा के शौक होइ छ तऽ किया ने कहते घर वाला के कमा के लेता घर आ खरीद के खेता घर किया- किया- हमरे पोखरी देखल है हमरे पोखरी है एते मेहनत करे छी एते लागत लगाबै छी पोखरी में किया- किया- जियौरा डालै छी आ आ सब ले ए सब ले सुनू ने हमर घरवाला मछली मारै लए चलि गेलखिन तऽ की भऽ गेलै आ एगो मछली से हिनका की समुन्दर कम भऽ जेतनि समुन्दर में मछली कम भऽ जेतनि से कहत तऽ ओहो एगो मछली देखे बुंदे बुंदे घंगरा अथी गागर खाली हो जाय है हैं बुंदे बुंदे हमर पोखरी के मछली कम नहीं हैत अहे सब ले देलु हन जियौरा एते लागत लगाबै छी लाखो लाख रुपैआ है एते काका। कथी लए बजै छथिन हमरा काका जे गलती भेला से भेला आइ काल्हिके बाद हम तोरा पोखरिमे नहि जेबा नहि जेबा ठीके कहै छथिन आइ हमर जाके घरवाला। हमर आँखि खुलल आइ तक कते बड़का बेइज्जती हमरा भऽ गेल आइ बेइज्जती की जे हमरा सामने में हमर बहू के हाथ पकड़ के तू लऽ के जाइ छला अरे भाई पंचायती में हम तोरा हम बेइज्जती करती है पाती बैठा बैठा के वहां पर काका माफ कऽ दे माफ कऽ दे काका आब नहि जेबऽ तोरा पोखरि में माछ मारे लए आइ दिन से आब हमर नहि घरवाला ऐसन गलती नहि करत देख बउआ अगर मछली खाए के शौक हो ना तो काम धंधा कर पैसा दूगो कमा आ तब दही माछ, वएह पैसा के मछली खरीद के खाई, देखी कते नीक लागै छै आ कते बढ़िया लागै छै। अरे हम तऽ सोचलियै काका कि 200 250 300 रुपैआ माछमे जाउ फँसबै लए, ओहिसँ बढ़िआँ आटा सानि लेब आ बोर्ड लगा कऽ पोखरिमे खेलब तऽ ओते माछके आबि जायत। रे ओहन शौक नहि करबाक चाही, ओहन शौक नहि राख। आ ओहन शौक राखे छै तऽ पैसा कमा आ तब मछली कीन के खो, कि दूसरा पोखरि में से नहीं अच्छा, मार के ठीक लाया। है, ठीक है काका, हिनका से हम माफी मांगे छियनि। हमर घरवाला जे गलती केलकन ओकरा लेल हम माफी मांगे छियनि। हमर घरवाला के माफ कऽ देथिन, अपन मछली लेके चल जाथिन। हाँ जेबै नहि। जाथिन। काका ई बात कतौ कहिहक नहि से फलम्मा हमरा पोखरिमे माछ मारै छथि, नहि तऽ बेइज्जती भऽ जायब। आइयो अहाँ केहन आदमी छियै? आँय, जब अहाँके एतबे मछली खायके शौक छलक तऽ कीन लेती रह, कथी लए केकरो पोखरि रे मगी, हमरा माछ खायके शौक छलै कि तू कहै छली से ये हम हम तऽ मसाला कहै छली पीस के कीन के राखू। लाबे ला ना, ई तऽ नहि कहली केकरो हियाँ चोरी कीन कऽ के ली। लेबै से कतऽसँ पैसा आनबै कि दोसरे? एते पैसा कमाबै कतऽसँ खटेबै औतै? तब दू ने तीन पाइ सए रुपए कौड़ी के जी है। छै। है, अहाँ तऽ चुप। कथी चुपू? बजै छी। 300 रुपया कमेबे करबै तऽ कामो आइ धाम नहि भेलै तें नहि तऽ ने। की चोरी चपाटी करबै अहाँ सब? 300 रुपया 400 खायके रुपया शौक होइ छै। हमरा ऐसा शौक नहि चाही। कहली कि आइ दिन से हम मीट मछली नहि खायब। अहाँ कमाउ खटाउ आ जब कमेबै खटेबै तब मीट मछली लेके आउ तऽ हम खायब, एना नहि खायब हम मीट मछली। की ठीक हो? ठीक। ठीक हो। आइ दिन से चोरी चपाटी नहि करब। अहूँके कहि दै छी जुनालाल। ठीक छै। चोरी चपाटी नहि करब आइ दिन से। देखली कते बेइज्जती भेलक? घरवाली अहाँके घरवाली के ले जात रह तऽ अहाँ की करतियै रह से कहू। आइ सही बात मछली के खातिर एते बेइज्जती सुनऽ पड़लक। आँय, सही बात कहला। हमरा कते बुरा लगलक। एकदम सही बात कहे सब्सक्राइबर बाबू, हमर घरवाली एकदम सही बात कहे। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती हम केलहुँ से गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे चोरा के माछ कखनो नहि खाउ, 2 रुपैआ महगे की सस्ते, खरीद के खाउ, खरीद के खाउ, चोरी वाला धंधा नहि करब। नहि तऽ देखै छियै कते बड़का बेइज्जती हमरा भऽ जैते, भरल सभामे लऽ जैते हमरा बहूके हाथ पकड़िके, तऽ कते बड़का बेइज्जती होइते, कते बड़का बेइज्जती। ताहि दुआरे कहै छी अगर बेइज्जती नहि सुनै लए चाहै छी तऽ अहाँ सब चोरी चोरी नहि करब, चोरी कखनो नहि करब, खरीद के माछ खायब।